मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँक स्वागत कहि रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। हम विश्वास करै छी जे अहाँ सब नीके सुखे होयब, मुदा अपना जिनगीसँ सेहो शान्तिक अनुभव करैत होयब। तहन आउ आजुक अध्ययन करबाक लेल तैयार भऽ जाउ, किएक तऽ हमरा लोकनि एहि काजक लेल एहिठाम एकत्रित भेल छी। तहन आउ एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे कृपालु परमेश्वर, प्रभु जी हमर सब श्रोता भाई बहिनीके ऊपर प्रभु अहाँ विशेष रूपेण दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जीवनमे खूब नीक नीक काज होइक, मुदा हुनका जिनगीमे जतेक तरहक अशान्ति छनि प्रभु, ओहि सभटा अशान्तिके अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन चलू आगाँ बढ़ी जे आजुक अध्ययनक लेल अपन मनक तैयार करी। हम विश्वास करै छी जे अहाँ सब खूब मनसँ तैयार होयब। तहन चलू परमेश्वरक वचन की कहैत अछि तकरा देखू। कनिटा हमरा लोकनि देख लै छी कि आजुक पूर्व जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ, एहिसँ पहिने ताहि कार्यक्रममे हमरा लोकनि सीखने छलहुँ हँ जे प्रभु यीशु मसीह जे परमेश्वरके एकलौता पुत्र थिकाह, ओ की सब हमरा सब गोटेके सिखौने छथिन। एहिसँ पहिने हमरा लोकनि एक बात लऽ कऽ आरो देखलहुँ कि कोनाक पिता परमेश्वर ईसाकके आशीष देलखिन आ हुनक परिवारक सेहो आशीष देलखिन। अपन दास इब्राहिमक संगे जेना ओ बाचा बान्हने रहथि, वएह बाचा ओ ईसाकोक संग बान्हि कऽ अपना जिनगीमे काज करैत रहथिन। मुदा पिता परमेश्वर हुनका जिनगीसँ खूब आशीष दैत रहथिन। आब देखियौ ईसाकके एकटा आशीषक सोता ओ बनाबैके इच्छा राखैत छथि। आजुक कार्यक्रममे हमरा लोकनि देखब जे ईसाकक दोनोटा धियापुता एसाव और याकूब कोना कऽ हुनकासँ आशीष प्राप्त करैके इच्छा राखैत छथिन। मुदा आब ईसाक बहुत वृद्ध भऽ गेल छलाह आ हुनका आँखिसँ सेहो इजोत चलि गेल छलनि। एना बुझियौ हुनका ठीकसँ देखाइ नहि पड़ैत रहनि। तहन ओ एक दिन अपन बेटाके एसावके बजा कऽ कहलखिन जे अहाँ हमरा लेल जाउ आ खूब नीक जकाँ भोजन बना कऽ हमरा खुआउ, जाहिसँ हम अहाँके आशीष देब, किएक तऽ हम वृद्ध भऽ गेल छी, आब हमरा एहिठामसँ जायके समय भऽ रहल अछि। मुदा ई बात हुनक पत्नी रिबका सेहो सुनि लेली। मुदा रिबकाके याकूबसँ बेसी लगाव रहनि, तैँ ओ सोचली जे कोना कऽ आशीषके हम एसावसँ नहि, मुदा अपन बेटा जकरा ओ बहुत मानैत रहथिन हुनका आशीष दिया दियैक। ई बात हुनका मनमे कतहुसँ आबि गेलैक। देखियौ, एहिठाम हमरा लोकनि एकटा मानवीय कमजोरीके देख रहल छी। ईसाकके अपन एना कहियौ एसावसँ बेसी लगाव रहनि, मुदा हुनक पत्नी रिबकाके हुनक बेटा याकूबसँ लगाव रहनि। ई इएह अछि मानवीय कमजोरी। एहि बातक हमरा लोकनि सीख रहल छी। मुदा देखियौ, एहि मानवीय कमजोरीके कारणे एना नहि हुए कि हमरा लोकनि कहियो कहियो परमेश्वरसँ अलग भऽ जाइ छी, मुदा अलग भेलाके कारणे हमरा लोकनि हुनक आशीषसँ सेहो वञ्चित भऽ जाइ छी। मित्रवर, हम अहाँसँ कहब, मुदा एहि बातसँ अहाँ जरूर कोशिश करब जे पिता परमेश्वरसँ अहाँ अलग नहि होउ, किएक तऽ एहि पोथीके, पवित्र पोथीके इएह उद्देश्य थिक कि पिता परमेश्वर नहि चाहै छथि कि कोनो मनुख जाति हुनकासँ अलग होइक। एहि द्वारा ओ अपन एकलौता पुत अर्थात प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठौने रहथि, जाहिसँ जे केओ पितासँ अलग भऽ गेल छथि हुनका बीचमे ओ एकटा सीढ़ीके काज करथिन। एहिके लेल प्रभु यीशु मसीहके पठाओल गेल छलनि। तैँ हमरा लोकनि सीखब कि कोना हमरा सब पिता परमेश्वरक संग अपन नेह बना सकैत छी आ पितासँ अपन आशीष प्राप्त करि सकैत छी। किएक तऽ पिताक हाथमे, पिताक लगमे सब मनुख जातिक लेल किछु ने किछु आशीष अछि। मुदा हम कहब अहूँके लेल आशीष अछि। मुदा आशीष प्राप्तिक जे तरीका याकूब अपनौलखिन से नीक नहि अछि। हम अहाँसँ कहब कि आशीष जँ पिता परमेश्वरसँ अहाँ चाहैत छी तऽ हुनकासँ प्रार्थना करू, किएक तऽ पिता परमेश्वर आशीष देबयवला परमेश्वर छथि। यहूसँ नीक होयत कि प्रार्थनाक साथ एहि बातक जानकारी प्राप्त करू जे पिता परमेश्वर कहिया अहाँके आशीष देबयवला छथि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि जे केओ हुनकासँ आशीष इच्छा राखैत छथिन हुनका ओ जरूर आशीष देथिन, मुदा परमेश्वर केकरो गुलाम नहि छथि, ओ अपना समय पर अहाँके आशीष देताह। ई बात सेहो पवित्र पोथीमे लिखल गेल छैक। तहन अहाँ प्रश्न करि सकै छी जे हम कोना कऽ बुझब जे प्रभुक समय आबि गेलैक। तऽ हम अहाँसँ एकेटा बात करब, जतेक दिन धरि अहाँ प्रभुक संग छलहुँ हँ मुदा छी, मुदा हुनक संगतिमे अहाँ बनल रहू, मुदा अपन जे दोस्ती हुनकासँ अहाँ कयने छी तकर अहाँ आरो प्रगाढ़ कऽ दियौक, जाहिसँ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझबैक। तकरा लेल अहाँके केकरोसँ पूछैके आवश्यकता नहि पड़त। इएह थिक पवित्र पोथी बाइबिलके एना कहियौ एकटा एहन बात जाहि बातक हमरा लोकनि सोझ जकाँ नहि बुझि सकलहुँ हँ। जाबे धरि अहाँक दोस्ती पिता परमेश्वरसँ नहि हैत एहि बातक अहाँ कहियो नहि बुझबैक। किएक तऽ कतेक लोक कहै छथिन कि हम पढ़ल लिखल छी, हम किएक नहि बुझब। हम अहाँसँ कहै छी कि नहि, अहाँ कतबो पढ़ल लिखल रहू, मुदा जाबे धरि अहाँक दोस्तीके प्रगाढ़ता पिताक साथ नहि बढ़त अहाँ एहि बातक नहि बुझि सकलहुँ हँ। जहन ईसाक वृद्ध भऽ गेलाह, देखियौ एहिठाम, आर हुनक आँखिक इजोत धुंधला पड़ि गेलनि आर हुनका नहि सुझावत लगलनि, एना कहियौ हुनका सुझैमे कनि दिक्कत हुअ लगलै, तहन ओ अपन जे जेटका पूत एसावके बजा कऽ कहलखिन कि जे हे हमर पूत, अहाँ हमरा लेल शिकार करि कऽ आनू आओर हमरा खूब नीकसँ बना कऽ खुआउ, तकरा बाद हम अहाँके आशीष देब। ई काज अहाँ खूब शीघ्रतामे करब आ खूब नीक जकाँ करब, जाहिसँ हम एहि अवस्थामे अहाँके खूब आशीष देब। 27 अध्यायके 1 आ 2 पदमे ई बात बतायल गेल छै। तैँ अब अहाँ अपन स्थितिके बुझि सकलहुँ हँ कि अहाँ कतऽ ठाढ़ छी, अहाँ प्रभुसँ आशीष प्राप्त करैके जोग छी वा नहि, एहि बातक निर्णय आब अहीँ करू। किएक तऽ पिता परमेश्वर इएह चाहै छथि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै कि जे केओ हमरासँ किछु प्राप्तिके इच्छा राखैत छथि हुनका जिनगीमे एहि बातके बड्ड आवश्यकता छनि। जँ अहाँके ई बात अछि तहन अहाँ स्वयं स्वयंके देखू कि हम केहन छी, अर्थात स्वयंके अहाँ जाँच परख कऽ देखू कि अहाँ कतऽ ठाढ़ छी। तैँ अहाँ परमेश्वरक आशीषसँ प्राप्त करि सकलहुँ हँ वा हुनक आशीषसँ किछु पाबि सकलहुँ हँ। तहन ओ कहै छथि 27 अध्यायके 4 पदमे कि हम अहाँके आशीष देब। किएक तऽ प्रभु परमेश्वर सबके आशीष देबेके इच्छा राखै छथिन। ई बात नहि कि अहाँके नहि चाहै छथि। अहाँ कतबो पैघ पापी मनुख छी, जँ अहाँसँ पाप भेल अछि वा अहाँ पाप करि रहल छी, एहिके बादो पिता परमेश्वर अहाँके आशीष देबाक लेल तैयार छथि। मुदा एकटा बात जरूर अछि कि अहाँ अपन पापक स्वीकार करि लिअ, अपन पापक मानि लिअ, जाहिसँ पिता परमेश्वर एहि बातक बुझि जेथिन कि आब हमर बेटा बेटी बनि गेलाह, तहन ओ अहाँके आशीष दऽ देथिन। मुदा रिबकाके ई कथा सुनैमे ठीक नहि लागलै। ओ बुझलखिन कि नहि, ई तऽ हम नहि हुअ देबै आ हम अपन जकरासँ हम बेसी दुलार करैत छियनि हम हुनके अपन पतिसँ आशीष दियौबनि। मुदा ई बात हुनका मोनमे आबि गेलै। हम कहब कि कतहु जँ अहाँ जेबै दुनियामे कोनो कोनामे, एहि तरहसँ आशीष प्राप्त करनाइ नीक नहि होइत अछि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथिन कि एहन कोनो मनुख नहि छथि जिनकासँ एहि तरहक आशीष प्राप्त करबाक इच्छा रखबाक चाही। मुदा जँ एहि तरहसँ आशीष प्राप्तिक इच्छा राखैत छी तऽ ई नीक बात नहि अछि आ नहि केओ कहत कि ई बात ठीक अछि। किएक तऽ एहि तरहक कथासँ सब केओ बुझै छथि कि नीक बात नहि अछि। जँ केओ पढ़लो लिखल लोक छथि हुनको जँ ई बात बतेबै तऽ ओहो कहथिन कि नहि, ई बात तऽ आशीष प्राप्तिके लायक नहि थिक। तहन रिबका अपन पूत याकूबसँ कहली जे अहाँ 2 बकरीके बच्चा लऽ आनू आ हम अहाँके ई कहब जे खूब नीकसँ खाना बना देब, तहन अपन पिताके लग अहाँ जायब, अहाँ हुनकासँ आशीष प्राप्त करब। जेना हम पहिनहिए कहने छलहुँ हँ कि एसावक देही पर खूब रोआँ रहै, एना कहियौ हुनक देही रोआँवला देही रहै, तैँ एहि बातक तो छुइ कऽ पता लगा लेथिन जे हमर बेटा एसाव थिकाह मुदा हमर बेटा याकूब थिकाह। तैँ ओ कहलखिन कि बकरीके बच्चासँ जे खलरी निकलतै तकरा अहाँ अपना देही पर लऽ लेब, अपना हाथमे लगा लेब, जहन ओ छूता तऽ अहाँके तहन ओ बुझि जेता कि हमर बेटा छथि एसावे। जहन ओ पुछलखिन, ओ बना कऽ ओतऽ लऽ गेलखिन आ पुछलखिन इसहाक कि अहाँ के थिकहुँ हेँ, तऽ ओ कहलखिन हम अहाँक बेटा एसाव थिकहुँ हेँ। जहन ओ छू कऽ देखलखिन तऽ देखलखिन कि हँ, हिनका तऽ सचमुचमे रोयाँदार देह छनि। मुदा ओ कहलखिन कि अहाँक बोली तऽ याकूबक जकाँ अछि, मुदा अहाँक शरीर तऽ एना कहियौ कि एसावक जकाँ अछि। ई बात ओ बुझि गेल छलाह, मुदा एहिके बादो हुनका आशीष दऽ देलखिन। देखियौ, हमरा लोकनि पितासँ आशीष आ साप दोनो चीज प्राप्त करि सकलहुँ हेँ। मानि लियौ जँ हमरा सभक मन हुनका सङ्गे रहैत अछि तऽ निश्चित रूपेण हमरा लोकनि हुनकासँ आशीष प्राप्त करब, आ जँ हमर मन हुनका सङ्गे नहि रहैत अछि तऽ हुनकासँ हमरा लोकनि आशीष प्राप्त नहि करि सकलहुँ हेँ। एहिके बाद 27 अध्यायके 9 पदमे एहि तरह बतायल गेल छै। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ पढ़ू। अहाँ बकरीके लऽ जाकऽ 2टा नीक नीक बच्चाके लऽ आनू और हम अहाँके पिताके रुचिके अनुसार भोजन बना देब। देखियौ, ई बात स्वयं रिबका अपन बेटाके सिखाबैत छथिन। हम सोचै छी जे ई बात नीक नहि अछि। एसाव एना कहियो लाल नहि, मुदा एना कहियो रोआदार सेहो छलाह। एहि शब्दक अर्थ इएह 2टा होइत अछि। जाहि बातक विषयमे एहिसँ पहिनहियो हम अहाँके एक बेर आरो बतेने छलहुँ हेँ, मुदा जँ अहाँ ध्यानपूर्वक सुनि रहल छी ताहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ। देखियौ, पिता परमेश्वरक ध्यान कतेक अहाँक ऊपर रहैत अछि, अपन सृष्टिके ऊपर रहैत अछि, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। एकटा पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि जे केओ हुनका सङ्गे छनि ओ कहियो अन्हारमे नहि रहताह। भऽ सकैत अछि कि अहाँके जिनगीमे तरह तरहक तकलीफ आयत, मुदा अहाँ हुनकासँ कहियो अलग नहि होइबैक, सेहो एहिठाम बतायल गेल छैक। इसहाकक लग एना कहियो पठा देलखिन। तहन ओ अपन पिता इसहाकक लग जाकऽ कहलखिन जे हे पिता, हम तऽ अहाँक पूत थिकहुँ हेँ। मुदा ओ बुझि गेलखिन, कहलखिन कि अहाँके बोली तऽ याकूबक जकाँ लागैत अछि, मुदा अहाँक देही तऽ एसावक जकाँ अछि। ई बात देखियौ कतेक धोखा देबऽवला अछि। एहि तरहक पिता परमेश्वर एहि अपना वचनमे एहि द्वारा एहि तरहक बात आनि देलखिन जाहिसँ हमरा लोकनि धोखा देबयवला मनुख नहि बनिऐक। एहि बातक शिक्षा पिता परमेश्वर आजुक दिन अहाँके वा हमरा दैत छथि। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहै छथिन कि जे केओ एहि तरहसँ आशीष प्राप्त करताह हुनक आशीष खत्म भऽ जेतनि। एना कहियौ कि अहाँके आशीष जे अछि ओ छिना जायत, किएक तऽ कोनो चीज जँ अहाँ अनीतिपूर्वक ककरोसँ नेने छियै तऽ अहाँके लेल फलीभूत नहि होइत। ई बात पिता परमेश्वरक वचन सेहो कहैत अछि। तहन इसहाकक पुछलखिन जे अहाँ कतेक देरीसँ किया कयलियैक? तहन ओ आबि कऽ कहलखिन कि हम तऽ अब आबि गेल छी, मुदा आब तऽ जे काज होयबाक रहै से तऽ काज भऽ गेल रहैक। एहिमे हुनका कनिको तकलीफ भेलनि। एना कहियौ कि बहुत तकलीफ हुनका भऽ गेलनि। आब हमरा लग अहाँ एहि बातक पूछि सकलहुँ हेँ जे एहि तरहक बात कोना कऽ भऽ गेल छलनि, मुदा पवित्र पोथीमे हमरा सब एहि बातसँ की सीख सकलहुँ हेँ? जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ खूब नीक जकाँ जँ पढ़बै तऽ एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ जे पिता परमेश्वर अहाँसँ कतेक नेह राखैत छथि। हुनक नेहसँ अहाँ कहियो वञ्चित नहि होयब। एना कहियो एसावेक जकाँ जँ अहूँ करबै तऽ अहूँक जिनगीमे जे अहाँक आशीष छल से खत्म भऽ जायत। मुदा एहि घटनाक्रमके बाद एसाव जे अछि हुनका तामस आबि गेलनि। एना कहियो एतेक तमसा गेलखिन जे हुनका अपन तामस रोकनाइ मुश्किल भऽ गेलनि। देखियौ, ई मनुख जातिके स्वभाव होइत अछि। मान लियौ जँ कोनो चीज अहाँके लेल अछि, कोनो कारणे अहाँसँ छिना गेल, तेकर मतलब ई नहि भेल जे अहाँ एतेक गुस्सा करू, एतेक तामस करू कि परमेश्वरसँ अलग भऽ जाउ। हम कहब तकरा लेल अहाँ प्रार्थना करू कि प्रभु आब तऽ ई भऽ गेल, आब बताउ आगू हम की करी। जँ एहि तरहक अहाँके स्वभाव अछि, जँ एहि तरहक अहाँके आचरण अछि, तऽ एहि सभटा बातसँ अहाँ सीख सकलहुँ हेँ जे पिता परमेश्वरक इच्छाके अनुसार अहाँ कोना कऽ अपना जिनगी बिता सकलहुँ हेँ। जँ एहि तरहक इच्छा अछि तऽ जरूर अहाँ सीखैत रहब कि प्रभु अहाँसँ की चाहैत छथि। तहन हमरा लोकनि देखैत छियै आगूक पदमे जे इसहाक हुनका आशीष दऽ देलखिन। एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे पढ़ि सकलहुँ हँ। एना कहियौ कि एहन कोनो बात नहि अछि जे पिता परमेश्वरसँ अहाँ प्राप्त नहि कऽ सकलहुँ हँ, मुदा कथा ई थिक जे अहाँ हुनकासँ कतेक नेह राखैत छियनि। जँ अहाँक नेह हुनका लेल अछि तऽ पिताक नेह अहूँक लेल अछि। अहाँक परमेश्वर आकाशक नीक और भूमिक मेहक उत्तमसँ उत्तम बात अहाँक लेल पठाबी। देखियौ, पिता परमेश्वरक की इच्छा छनि। ओ कहैत छथि कि मनुख जातिक लेल जतेक नीकसँ नीक वस्तु अछि तकर निर्माण पिता परमेश्वर करलखिन, जाहिसँ मनुख जातिके कोनो तरहक तकलीफ नहि हुए। मुदा तैयो कालमे देखियौ लोकसभ एहन रहनि जे एहि तरहसँ अपन आशीष प्राप्त करैके इच्छामे छलाह। मुदा जँ अहाँक जिनगीमे प्रभु यीशु मसीह अछि तऽ हम तऽ अहाँके कहब, आब अहाँके ऊपर दण्डक आज्ञा नहि अछि। रोमियोके रचल सुसमाचार तकर 8 अध्यायके 1 पदमे लिखल गेल छैक, अब तऽ अहाँ मसीहमे छी तहन अब अहाँके ऊपर दण्डक आज्ञा नहि अछि। एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ परिपूरित भऽ गेलहुँ हँ। अहाँ केतबो पैघ गलती कऽ देबैक तऽ अहाँके आज्ञा, एहि आज्ञाके अनुसार अहाँके दण्ड नहि भेटत, से बात नहि थिक। अहाँके दण्ड भेटत जँ अहाँ गलत काज करबैक। हाँ, ई बात जरूर अछि कि प्रभुक संग अब छी, जतेक पछला पाप छल ओ सबटा तऽ मिटा गेल। मुदा आब जँ किछु नवको गलती करबै तऽ प्रभु अहाँके माफ कऽ देताह। मुदा जानि बुझि कऽ एहि तरहक बात अहाँ अपना जिनगीसँ नहि करबै, ई बात एहिठाम बतायल गेल छै। मान लियौ अहाँ कतौके जेठ छी तऽ मुदा अहाँके आचरण जेठ जकाँ हुएक। जँ अहाँ छोट छी तऽ अहाँके आचरण छोट जकाँ हुएक। पिता परमेश्वर ई चाहैत छथि। मुदा सबके एक दोसर गोटेसँ प्रेमके आवश्यकता छैक। केओ बिना प्रेमके संसारमे जीवित नहि रह सकैत छथि, ई बात सेहो बतायल गेल छैक। आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ईसाकक जिनगीसँ कोन तरह ओ आशीष प्राप्त करि कऽ आगाँ बढ़ि गेलाह। आब दुनू भाइमे, जेना हम पहिनहिए कहने छलहुँ हँ कि नहि पटैत रहनि, मुदा आब तऽ आरो बेसी झगड़ा बढ़ि गेलैक। एहि तरह हमरा देखैत छी एसाव डरसँ ओतऽसँ पड़ेलाह कि आब तऽ हम की करब, किएक तऽ ई बात पहिनहिए भविष्यवाणी भऽ चुकल रहैक, ई बात दुनू भाइके बीचमे हेतैक। ई बात हमरा लोकनि पछिला अध्यायमे पढ़ि चुकल छी, एना कहियौ कि सीख चुकल छी। तहन जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हम कहब आइ कोनो समयमे टाइम निकालि कऽ, समय निकालि कऽ ई बात अहाँ पढ़ि कऽ देखबै कि पिता परमेश्वर अहाँसँ की कहैत छथि। तहन एना बुझियौ कि पिता परमेश्वर जे अहाँसँ प्रेम राखैत छथि, पिता परमेश्वर जे अहाँके प्रेमक भूखल छथि, हुनका लग अहाँ छी वा नहि, एहि बातक अहाँ निर्णय स्वयं लऽ कऽ देखियौ। जेनाकि याकूब बादमे जा कऽ एहि बातक देखलखिन। मुदा हमरा लोकनि आगाँ अध्ययन करब जे हुनको जीवनमे परिवर्तन आबि गेलैक। तैँ कहल जाइत छै इसहाकक परमेश्वर, याकूबक परमेश्वर आ इब्राहिमक परमेश्वर। एना कहियो, एना जँ सोझा सोझी कही तऽ इब्राहिमक परमेश्वर, इसहाकक परमेश्वर आ याकूबक परमेश्वर, किएक तऽ तीनों एके पीढ़ीके छथि आ तीनों एके छथि। यहू बातसँ एकटा सांकेतिक होइत अछि कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अबैया छलाह। मुदा पिता परमेश्वर अपना देही धारण करैसँ पहिनहिए एहि तरहक युक्ति एहि संसारमे लगा चुकल छलखिन। तैँ हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ कि मसीहक संग जँ अहाँ छी तऽ अहाँ कहियो धोखा नहि होयत। मनुख तऽ अहाँके धोखा दऽ देत, अहाँके जिनकासँ बहुत बेसी नेह अछि ओ अहाँके धोखा दऽ देत, किएक तऽ एहि संसारमे तरह तरहक लोक अछि, तरह तरहक लोक चद्दर ओढ़ि कऽ एहि संसारमे जिन्दा अछि। मुदा अहाँ ओहि लोक सबके चिन्हनाइ मुश्किल भऽ जायत। मुदा परमेश्वर कहै छथिन कि हम कहियो नहि बदलब, हम तऽ अहाँके परमेश्वर थिकहुँ हँ, हम अहाँके कहियो धोखा नहि देब। देखियौ, याकूब जे धोखासँ आशीष प्राप्त कऽ लेने छलखिन, याकूबोके पिता परमेश्वर आशीष देलखिन। एहि बातक हमरा लोकनि अगला अध्यायमे, एना कहियौ यही पोथीके अगला अध्यायमे हमरा लोकनि सीखब जे हुनका कोन तरह पिता परमेश्वर आशीष देने छलखिन। आजुक दिन जे सबसँ पैघ बात अछि ओ बात थिक कि पिता परमेश्वरक आशीष प्राप्तिक लेल हमरा लोकनि कतेक जतन करैत रहैत छी, मुदा हमरा सबके आशीष नहि भेटैया। की बात अछि? एहि तरहक घटना किएक अहाँके जिनगीमे वा हमरा जिनगीमे अछि? कहियो एहि बातक ऊपर हम विचार करि कऽ देखलहुँ हँ वा नहि? जँ अहाँ देखने छी तऽ अहाँके जरूर एहि बातक जानकारी होइत कि पिता परमेश्वर अहाँसँ नहि राखैत छथि, जेना ओ इसहाकसँ, जेना ओ इब्राहिमसँ आ जेना ओ याकूबसँ प्रेम करैत रहत, एहि तरह ओ अहूँसँ प्रेम करैत छथि। तैँ देखियौ कि पिता परमेश्वर अपन एकलौतो पूतके नहि छोड़लखिन, एहि संसारमे पठा देलखिन आ ओ एकलौता पूत अर्थात प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि कऽ अहाँक लेल अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ दऽ देलखिन, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करतैक ओ कहियो नाश नहि भऽ जेतैक, मुदा ओ अनन्त जिनगीमे प्रवेश करतैक। ई बात पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। एसाव अपन पिताक आशीष पा कऽ एना कहियो ओतऽसँ खूब नाराज भऽ गेलखिन। हुनका तऽ आशीष नहि भेटलनि, मुदा जिनका आशीष भेटलनि ओ खूब खुशी भऽ गेलाह। मुदा आब दोनो भायमे कनिक बुझियौ आरो बेसी झगड़ा बढ़ि गेल रहनि। ई तऽ स्वाभाविक बात रहैक। एहि बातक अहूँ बुझि सकलहुँ हँ कि जे हुनका मिलैवला रहनि से नहि मिललनि, ओ दोसराके मिललै। एहि दुआरे हुनका मनमे कनिक बातक लेल, एहि बातक लेल बहुत खिन्नता भऽ गेल रहनि। हमरो लोकनि एहि संसारमे रहैत कालमे एहि तरहक बातसँ वञ्चित भऽ जाइ छी। जे अधिकार अहाँके अछि ओ अधिकार भऽ सकैए केओ दोसर गोटे धोखा दऽ कऽ अहाँसँ लऽ लेत, सेहो भऽ सकैत अछि। मुदा एहि बातक अहाँ बुझि कऽ जँ आगाँ बढ़बै तऽ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर कतेक अहाँसँ नेह राखैत छथि। रिबका एहि तरहत हुनका आशीष दिया देलखिन, मुदा जे आगू घटनाक्रम अछि एहि घटनाक्रमसँ हुनको बड्ड तकलीफ भेलनि। हुनको अर्थात रिबकाके आ हुनक पति इसहाकके। ई बात हमरा लोकनि देखैत छी। मुदा आब तऽ एना कहियो इसहाक बड्ड वृद्ध भऽ गेल छलाह आ हुनका नीकसँ सेहो सुझाय नहि पड़ैत रहनि। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके पहिले पदमे पढ़ने छलहुँ हँ। मुदा एहि आखिरीमे किएक हम पढ़ि रहल छी, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातके स्मरण कऽ सकी कि पिता परमेश्वर आजुक दिन हमरा सभक जे शब्द देलखिन, जे अपन वचन देलखिन, तकरा हमरा लोकनि खूब नीक जकाँ बुझि कऽ आगाँ बढ़ी। एना कहियो कि विवाहक कालमे हमरा लोकनि तरह तरहक खुशी मनाबैत छी, मुदा हुनको घरमे एहि तरहक बात होयबाक रहनि, मुदा भेलनि नहि, किएक तऽ ओ हुनक इच्छाक विरुद्धमे एहन काज कऽ लेने रहथिन। तैँ ओ हुनक माता पिता बड्ड दुःख भऽ गेल रहनि। एना कहियो बड्ड दुखित भऽ गेल छलखिन। ई बात हमरा लोकनि देख रहल छी। पिताके नेहसँ जँ अहाँ चाहै छी कि सीखी तऽ प्रभु अहाँके जरूर आशीष देताह। किएक तऽ पिता परमेश्वर एहि संसारमे आशीषे देबाक लेल एहिठाम आयल छलखिन। तैँ हम कहब कि एहि तरहसँ आशीष प्राप्तिके कोशिश जँ नहि करी तऽ बड्ड नीक, किएक तऽ गलत तरीकासँ कोनो चीजक प्राप्ति नीक नहि अछि। मान लियौ जँ कोनो कारणे अहाँके जिनगीसँ कोनो बातके तकलीफ भऽ गेल अछि, कोनो गलती भऽ गेल अछि, तकरा लेल अहाँ पिता परमेश्वरक लग जाउ, हुनकासँ प्रार्थना करू, कहू प्रभु हमरासँ गलती भऽ गेल, हमरा अहाँ माफ कऽ दिअ। पिता परमेश्वर माफ करैवला परमेश्वर छथि, ओ अहाँके माफी प्रदान कऽ देथिन। किएक तऽ पिता परमेश्वर एहि तरहे एहि संसारमे रहैत अछि। एना कहियो पिता परमेश्वरक उपस्थिति एहि संसारमे सब ठाम छैक, मुदा अहाँ गाम पर रहू वा शहरमे रहू, कतौ अहाँ रहू, पिता परमेश्वरक उपस्थिति सब ठाम छनि। तैँ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक, हम एहन सहायक अहाँके दऽ रहल छी जे सदिखन अहाँके सहायता करताह, ओ अहाँसँ कहियो अलग नहि होथिन। ई बात सेहो बतायल गेल छैक। ओ सहायक के छथि? ओ सहायक छथि पवित्र आत्मा, सेहो पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक। मुदा जँ अहाँ हुनकासँ आशीष प्राप्तिक इच्छा राखैत छी तऽ तरीका ई अछि जे प्रार्थना करू आ प्रभुक इच्छा जानयके कोशिश करू। ई नहि कि याकूबक जकाँ धोखा दऽ कऽ आशीष प्राप्त कऽ लेब। किएक तऽ पिता परमेश्वरके केओ धोखा नहि दऽ सकैत अछि। ओ तऽ मनुख छलाह, ओ आशीषित मनुख छलाह, तैँ ओ धोखा खा गेलखिन। केओ परमेश्वरके धोखा नहि दऽ सकैत अछि। ई बात तऽ सत्यक अछि, ई बात कोनो मिथ्याके बात नहि अछि, नहि कोनो ईटा मिथ्याके कथा अछि। एहि बातसँ अहाँ बुझि सकलहुँ हेँ। पिता परमेश्वर अपना लोकसँ खूब नेह राखैत छथि। हम तऽ कहब कि अहूँ पिता परमेश्वरसँ अपन नेह बढ़ाउ। हम तऽ सोचि रहल छी कि आजुके बाइबिलक अध्ययन कार्यक्रम आब एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आब एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि वा सवाल अछि वा अहाँ चाहै छी कि हमरासँ किछु पूछी, तऽ हमरा एहिठाम अहाँ पाती लिखू। कोनो बातक संकोच नहि करब, हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करैत रहब, किएक तऽ पिता परमेश्वर ई चाहैत छथि कि अहूँके जिनगी आगाँ बढ़ैक।